भाभी ये, ई साड़ी लिअ, अहीं पहिर लेब, अहाँ ऊपर ने ई नीको लागत। देखै छियै किया बुझी, ई साड़ी अहाँके नहि नीक लागल? कते नीक तऽ साड़ी छै, अहाँके ऊपर आओर खुलत, नीक लागत। लऽ लिअ ने, ई साड़ी नीक छै। नहि नहि, हम नहि लेब, अहीं लऽ लिअ, अहीं पहिरब, अहाँके ऊपर नीक लागत। ठीक ने, हमरा नहि चाही ई सब साड़ी। ठीक छै, जहन अहाँ दऽ रहल छियै तऽ लाउ, हम राखि लै छियै। लेकिन हमर माँ ने ई साड़ी बहुत शौकसँ अहाँके देने छलै पहिरै लए। ठीक छै, कोनो बात नहि, हम राखि लै छी। ठीक की छलै गे बौआ, ई की छलै? की सोचि कऽ भाभीके तू साड़ी दऽ देलही? की वाह, एखने सब ननैद भौजके रिश्तामे दरार आनि देलहुँ। नहि, चल ठीक छौ। ककरो ने केओ तोरा आदर्श देलको, ओकरा ठुकराबैके नहि चाही। ई तऽ संस्कार हम तोरा नहि देने छलियौ जे भाभीके माँ जे तोरा कोनो साड़ी देलखुन शौकसँ तऽ तू भाभीके दऽ। तू एहने पहिर पहिरेवाली छलह ने, तऽ तू जे अपन सासुर जैतह तऽ ओतऽ तू अपना दोसरके दऽ देती, ककरो आओरके दऽ देथिन, लेकिन ओकरा नहि तू वापस करितिही। की भऽ गेलै माँ, दऽ देलियै तऽ कोनो बात नहि, की हेतै? लेकिन एगो बात कहियौ, ओकरा तू ठेस पहुँचा के ने नीक नहि केलह। ननैद भौजके रिश्ता तऽ खराब कए देलह, संगमे हमरो रिश्ता खराब कऽ देलह हमरा पुतोहसँ। देखी गऽ घर जाय कऽ आइ कते कानैत हेतै। ठीक छै ने, देख ली एक बेर, जो नहि विश्वास छौ तऽ।